अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की समाचार छै? अपने सब लोग उपस्थित भेलहुँ खरनाके वीडियो लऽ कऽ। खरना कोना कोना करब से अपने सब सुनू देखू। खरनाके जे होइ छै, लोक भरि दिन निराहार रहै छै। खरना कऽ कऽ तखने लोक अपन नैवेद्य देलक, तखन लोक चाय पीलक, तखन लोक खरना खेलक। कतेक ठमन छै जे जखने नैवेद्य देलक तखने बैसि गेल खरना करऽ लए, ओहिठमन खरना कयलक, ओहिठमन चाय पीलक, ओहिठमन अपन सभचीज कयलक। खरना करऽके टाइममे लोक गेट बन्द कऽ कऽ खरना करै छै। केओ नाम धऽ कऽ नहि शोर पारि लै, कुकुर नहि बाजै। कुकुरके तऽ आब कोनो बाते नहि छै, कुकुर तऽ हरदम बजैत रहै छै। केबाड़ बन्द कऽ कऽ लोक खरना करै छै। खरनाके मतलब छै खढ़पर बैसि कऽ खरना करी। आब तऽ लोक नियम छै कऽ देने अलग, लेकिन खढ़पर बैसि कऽ नियम खरना करऽके नियम छै जे खढ़के लाबि कऽ तखन ओहिपर बैसू। कैला तपस्या छै, बहुत बड़का तपस्या छै। खरनामे जे गुड़के खीर होइए, ओहिमे दूध धराइए। कतेक ठमन देखलियै जे बिना खाली दूधेके नहि बनै छै, खाली ओहिना गुड़ धऽ कऽ खीर बनै छै। लेकिन नहि, गुड़मे दूध धऽ कऽ तखन खीर बनै छै, चाउरके रोटी बनै छै, सरिसोके साग बनै छै। कैला सरिसोके साग अहाँके कथोमे कहै छी, नैवेद्य जे देबै, षष्ठी देवीके नैवेद्य होइ छै, तऽ आब लोक पुछलक जे कतेक डाली अहाँके होय, ताहि ज्ञाने लोक नैवेद्य दै छै। कतेक ठमन छै जे 6 ठमन नैवेद्य पड़ै छै षष्ठी देवीके, ओहिमे धूप दीप अगरबत्ती सब लगाकऽ केराके पातपर नैवेद्य पड़ल। कतेक ठमन छै तरे उपरे पूरी जे होइए छनाकऽ से धराकऽ बीचमे खीर धऽ कऽ तरमे पूरी, ऊपरसँ ओ खीर, तखन ओहिपरसँ फेर ओ पूरी झँपायल सोहारी, छनुआ सोहारी भेल। कतेक ठमन छै खाली खीरेके नैवेद्य, खीरके केराके नैवेद्य, सेब सब धऽ कऽ नैवेद्य पड़ैए। कतेक ठमन छै रसिया रोटी होइ छै, गहूमके रोटी आ खीर धऽ कऽ नैवेद्य पड़ै छै। तऽ नियमो अपन अपन छै लोकके, लेकिन बेसीतर नियम जे छै अपना सबके से खीरेके खाली नैवेद्य पड़ल। चाउरके रोटी बनबो करै छै तऽ नैवेद्यमे नहि धराइ छै। ओ खरना अहाँ कऽ सकै छी, चाउरके रोटी सरिसोके साग खरना ओहि लऽ कऽ कऽ सकै छी। कथिला कथामे देने छै सरिसोके साग लऽ कऽ खरना केलखिन, तऽ सरिसोके साग लऽ कऽ अहाँ खरना कऽ सकै छी, नैवेद्यमे नहि दऽ सकै छी। नैवेद्यमे तऽ अहाँके केरा खीर सेब सब धऽ कऽ नैवेद्य धरू, धूप दीप लगाकऽ नैवेद्य धरू। नया साड़ी पहिरू, नया साड़ी साया ब्लाउज लहठी ओहि दिनसँ शुरू भऽ जाइए। ओना तऽ नहाइ खाइसँ शुरू भऽ जाइए, ओहि दिनसँ शुरू होइए। तऽ नहि, ओहि दिन नव लहठी पहिर कऽ, चूड़ी पहिर कऽ, शृंगार कऽ कऽ ओहिठमन बैसि कऽ नैवेद्य धरू। आब साड़ीके ओतेक जुड़नता नहि अइ तऽ खरनाके नैवेद्य धऽ कऽ साड़ी बदलि लिअ, खरना दोसर साड़ी पहिर कऽ कऽ लिअ, कैला ऐँठ भऽ जायत। दोसर साड़ी पहिर कऽ खरना कऽ लिअ, सेहो नियम छै। तऽ अपन अपन नियम छै एहिमे, लेकिन खरनाके जे नियम अइ से खढ़ बैसि कऽ, खढ़के एकटा कोनो नहि कोनो कनिकोटाके खढ़ लाबि कऽ ओहिपर बैसब तखन खरना करब। खरनाके मतलब छै खढ़पर बैसि कऽ। आसिन होइ छलैए, आसिनी सूर्य कुशके आसनी, ओहि आसनीपर बैसि कऽ लोक करै छलै। तऽ आब ओरिजिनल आसनी तऽ रहै नहि छै, खढ़पर बैसि कऽ तखन लोक खरना कयलक। तऽ खरनाके अपने सबके विधि दऽ देलहुँ हँ। आ नैवेद्य देलाके बादमे सबके प्रसाद बाँटू, सबके दिअ, जतेक पहिला प्रसाद होइ छै बाँटू। एहि खरना जे छनि, षष्ठी देवीके पूजा होइ छनि, तऽ खरना तऽ की कहै छनि से नियमसँ करू, निष्ठासँ करू। सूर्यके षष्ठीके पूजा होइ छनि, सूर्यदेवके पूजा होइ छनि, षष्ठी देवीके पूजा होइ छनि। तऽ अपने सबके ई बता देलहुँ हँ खरनाके विधि विधान अइ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।